जय मिथिला। हम राधा मिश्रा और अहाँ सब देख रहल छी मिथिला के बात न्यूज चैनल। एहि दिन हमरा अहाँ क्षेत्र में बच्चा या युवा या सबके अपहरण या हराइके घटनाक्रम चालू रहे। आइ दिन देखैत हेबै हुनका गाँवमे सुनै छियै कि दूटा लड़का मरि गेलै या कतहु हरा लेलकै, आओर एहि गाँवमे सुनै छियै दूटा लड़की हरा देलै या मृत्यु पायल गेलै। ओनाहिते घटना एकटा जबरौरा गाँव हमरा सबके सामनेमे आयल ते दूटा दोस्त एकटा घूमै लए सेहो जाइ छथिन आओर ओ घर नहि आबै छथिन, हुनकर दोस्त घर आबि जाइ छै आओर दोस्तके पूछल जाइ छै कि ई कतऽ छौ, तऽ दोस्तके तहन नाम छै कि ओ हुनका हम घरपर छोड़लियै लेकिन कतऽ गेलहुँ हमरा नहि पता। हुनकर परिजन छथि आओर जानकारी लेब की बात छलै आओर की समस्या छलै। की नाम भेल अहाँके? देवशंकर कुमार साफी। की भेलै? अहाँ के हेबै हुनकर? ते युवकके नाम पहिने बाजू, नाम की छनि? राजू कुमार साफी। राजू कुमार साफी तऽ अहाँ के हेबै? मामाके लड़का। तहिया ओ धरते हर मतलब तन्ना ओ धरते तऽ होइ छै अहाँ सब हरा देलथिन या किछो भेलै, घटना की छै? ओ 4 तारीखके मतलब मम्मी पापाके साथ बाध गेल छलखिन खेत। ओ खेत से मतलब 11 बजे 10 बजे मतलब मम्मी मम्मी पापा भेजा उसको मतलब घर पर जाने के लिए, माल जाल के सानी लगा के मैथिलीमे मतलब बाजू। घर पर भेजलकै मतलब खाना मतलब माल जाल के सानी तानी लगा लगाबे के लिए। तो पापा से पहले लड़का आबि गेलै घर पर खा सानी तानी लगबै लए। मतलब दीपेंद्र कुमार चौधरी और हँ बाजू, हिलू नहि। दीपेंद्र कुमार चौधरी और कृष्ण कुमार ठाकुर के साथ दोनों तीनों लड़का निकलि गेलै मतलब। कतऽ निकलि गेलै? दुनू तीनू लड़का सब निकलल हेतै, तिया निकललै और कतऽ निकललै? बाबूबाड़ी, बाबूबाड़ी के तरफ मतलब तीनों लड़का गेलै। तिया बाबूबाड़ी दिसन तिया अब घूमने फिरने के लिए गया होगा। घरमे जिनकर कोनो आपसी झगड़ा झगड़ा पिता या माता कोनो एहन बात तऽ नहि हेथिन? नहि, ओ तऽ मतलब कोनो बात नहि छलै। मतलब लड़के इएह लड़का दीपेंद्र कुमार चौधरी के साथ जमीन जमीन तमीन के बारे छलै कुछ पहिले। ककरा साथ? दीपेंद्र के हेथिन दीपेंद्र कुमार? के हेथिन? ओहिके पड़ोसिया छथिन। अच्छा, जमीनी विवाद छै? हँ, जमीन तमीन विवाद ये। कते दिन से चलि रहल छलै विवाद? मतलब 5-6 साल पहिले से विवाद चलि रहल छै। तो की बुझाइए अहाँके एहिके प्रति? अहाँके ते ओ भाय हेतै या ते हेतै, ओ ततऽ ओ हरा देलथिन या बाबू बढ़ी तऽ अपन दोस्तके साथमे देलथिन तऽ घर वापस आयल छलखिन की नहि, घर नहि, वापस तऽ नहि एलखिन। तऽ ओ दुनू लड़का की कहि रहल छै? ई दुनू लड़का कहि रहल छलथिन मतलब हम इसको घर पर उतार दिए थे, घर के पास। नहीं, घर उतारि देल लेकिन घर नहि पहुँचलै। नहि, घर नहि पहुँचलै। बुझि सकै छियै अहाँ सब कि हुनकर तऽ नाम छै कि लड़का से हम घर पर उतारि देलियै लेकिन एखन तक घर नहि पहुँचलै यऽ। घर किया नहि पहुँचलै ते जानकारी हम नहि रहल छी, हिनका से पुछबनि। कए बजे ओ दुनू लड़का घर आयल छलै आओर अहाँ ते ते कथी नाम कहै छलै लड़का के अपन? राजू कुमार साफी। आओर राजू कुमार साफी कए बजे तक घर नहि पहुँचलै? मतलब 11 बजे निकलखिन तीनू चारू गोटाके साथ। मतलब 11 बजे के बाद घर पर आए तो मतलब अभी तक नहीं पहुंचा है घर पर। और ई दुनू कै बजे एलै वापस? ई दुनू मतलब 2 बजे तक एलखिन वापस। तऽ हुनका तऽ पुछलियै ने अहाँ सब कि राजू कतऽ यऽ, राजू हमर कतऽ यऽ? हँ, पुछलियै। तऽ की कहल? ई कहलकै हम हमरा सङ्गे गेल छलै मतलब ओकर लपटोरिया उतारि देलियै मतलब घरके पास। हँ, हमरा नहि पता कहाँ गया नहि गया। अहाँ सबके की बुझाइए ती घटना राजू एतियो मारि देलकै, ती कतहु हरा देलै, तितियो उठा कऽ लऽ कऽ चलि गेलै? एक एक बेर और झगड़ा भेल छलै मतलब एगो छोटका भाइके मतलब 8-10 साल पहिले एनाहिते करिके अपहरण करिके मारि देलकै। मतलब राजू के भाय के मारि देने छै आइ से 8-10 साल पहिने? हँ, 8-10 साल पहिले मतलब छोटका भाइके मारि देलकै एनाहिते अपहरण करिके। तऽ की बुझाइए ती राजूओ के मारि नहि तऽ देलकै? आब भऽ सकै, अभी तक तऽ शंका तऽ नहि छै, पता नहि चलि रहल छै की केना हइ नहि हइ। मतलब बुझि जाइ छै जमीनिये विवाद लए मारने छलै? हँ, जमीने विवाद लए हुनका मारने छलै। ते पता चललै ते मारने छलै या अभी नहि? तक तऽ नहि सुराग मिललै। तऽ अहाँ सब थानामे आवेदन देलियै तऽ थाना दिसन से की रिस्पॉन्स मिलल? अभी तक तऽ कोनो सुराग तुराग तऽ नहि मिललै थाना प्रभारीसँ। तऽ यदि एतऽ जमीनी विवाद, जमीनी विवाद हमरा जिलामे सबते नाम तराइममे आबि गेल यऽ। मधुबनी जिलामे जमीनी विवाद दुआरे आइ दिन भाय भायके नहि चिन्है छै। एहने घटना हिनको साथ भेल छलै आइ 8-10 साल पहिने 2012 ईस्वीमे। कहि सकै छी कि 13, कहि सकै छी 12 साल पहिने हिनकर राजू एकटा छोट भाय छलै हुनका मारि देल देने छलै। आओर भऽ सकैए कि राजूके घर तऽ हरायल छथिन, भगवान तोरे नहि एहन भऽ सकैए कि हुनकर लाश कहूँ नहि मिलै। जमीनी विवाद भऽ सकैए या आपसी दुश्मनी, लेकिन हम प्रशासनसँ विनती आओर आग्रह करबनि कि जल्दसँ जल्द राजूके फ्लाइटसँ आनू आओर जे दोषी छथिन एहिके पीछा हुनका कड़ीके कड़ी सजा दियौ। तऽ आइ तक धन्यवाद, अलविदा लै छी, फेर मिलै छी दोसर वीडियोमे।